बुझलियै? हाँ। जे उधारी नहि देल करब हम। उधारी दे दे तऽ बाप जास ना। आ, ई नहि, ई नहि, ई नहि। कोन वाला लेबै? ई तऽ मरचाइ लागतै, हमर बौआ खैतै। ई उधारी वाला सबके सब दिन अबै है ई गौआ सब आ सामान लऽ लऽ जायत, आ जेना खेराते मे अबै छै तेनाहिते, आ पाइ दै मे एकरा माथा दुखाइ है। बाप रे बाप, गेलियै नहबै लए, कहलियै शैम्पू लेबै, शैम्पूओ नहि छै, आओर दू तीन टा सामान लऽ लै। पाइ दै मे माथा दुखाइ छै, उधारिये सब दिन खायत उधारिये। पहिले से बकर बकर। आ कहलकै काकी जे काकी। कथी भेल? कहै छी कि अथी शैम्पू लिअ डब वाला। के? ए, 5 रुपए में एकटा भेटे है। डब शैम्पू नहि छै। आ सुनू ने। की? अथी या कथी? की कहै छै, दाल मौसरी के। दालि? हाँ। नहि, दालिओ नहि अछि हमरा लगमे मौसरी के। ए गे माय। की कहू, कतऽसँ सामान एतै? सामान बोरा के बोरे गिरा दै छियै। आ की कहै छै, उधारी लऽ ले जाइ छै। तेहन गाँव समाज के लोक सब छै आ पाइ एकोटा नहि दै छै, तऽ कतऽसँ पूँजी देबै हम दोकानमे से पहिले कहू। पैसा रहतै तहन ने पूँजी देबै। इएह खातिर नहि आँय? लाबलियै यऽ सामान सब। कथी? चावल यऽ ने? चावल? हाँ, खीर बनेबै, कनि चावल दए दियौ एक आधा किलो। तऽ खीर तऽ बनतै अरवा चावलमे ने? हैं? नहि, हमरा वएह कते चावल दए लेबै दियौ। अहाँ? 1 किलो दए दियौ, आधा किलो एना कुछ। 1 किलो लेबै? हाँ, हाँ। अच्छा ठीक छै, 1 किलो करीब हम दऽ देब अहाँके। हाँ, ठीक बुझलियै? छै, हम ठीक। अपना करै लए रखने छियै, एहिमे से लऽ कऽ दऽ देब, लेकिन पैसा देब हाथ के तखन देब लऽ कऽ, एना आ, नहि देब। पैसा के किया बुझलियै? टेंशन हे, ओ दू गो 3 गो फोकी कुरकुरे दए दियौ ने, हमर बौआ बड़ पसंद करि कऽ खाइ छै। अच्छा, ई फोफी कुरकुरे लेबै? हाँ, हाँ। तऽ पाइ हमरा दिअ। ए भगवान, कहै छी हम अहाँके कहियो उधारी खैलो यऽ दोकान से? केहन बात कहै छी? ओहि दिन घर वाला गेल रहै तऽ उधारिये लऽ गेल रहै। घर वाला घर आँय? घर वाला पर छोड़ि दियौ, हमर हमर जानै छियै ने, पैसा दै छी तुरंत लए जाइ छी। अहाँ दै छी लेकिन घर वाला नहि दैया, तऽ विश्वास जे अहाँ जेहने छी तेहने अथी घर वाला दुनू तऽ एके भेलहुँ कि अच्छा दोसर देबै भेलहुँ? कि से नहि? पहिले कहू ने कहानी हमरा। सुनेबै, देबै कि नहि दियौ ने। हँ, दै छी सामान, लेकिन हमरा पैसा देब, हम उधारी नहि देल करब, से हम कहि दै छी। बुझलियै? हाँ। जे उधारी नहि देल करब हम। उधारी दे दे तऽ बाप जास ना। आ, ई नहि, ई नहि, ई नहि। कोन वाला लेबै? ई तऽ मरचाइ लागतै, हमर बौआ खैतै तऽ। उतारबाइयो लेली बा। अरे हई लेब। पक्कून पक्कौन कथी कहै छै से? हैया ई वाला लेब? हाँ, ई देखियौ। तऽ कते नीक छै, ई लिअ ने। ई ने गला मे अटकि जाइ नहि छै। अटकतै, बड़ धिया पुता खाइ छै। रखू यहाँ, बड़ बात बनाबै छी। हे, ई मकई के जे बनल यऽ। मकई वाला ई वाला लेबै? अरे भगवान, हन्न हन्न। की? आगे हे उ हौ हरलका हाँ, पियरका हैया, हैया, पैकेट। हाँ, मकई वाला छै, नहि देखने। देखियौ देखियौ, उ नहि छियै, एहि कता के। अरे केना कहै छी, चिप्स छै, मकई वाला कहाँ छै जे लऽ कऽ दिअ? छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, छोड़, अहाँ नहि बुझलियै? जानै छियै, छोड़ि दियौ। जानै नहि छियै, दोकान करै छी तऽ हम जानै नहि छियै? अहाँ केहन बात बजै छी से कहू हाँ, ई पहिले। सब कथी छियै? है सब ई सब कथी छियै? ई शिखर छियै। आ हौ बुझलियै पीछू ने? हौ पीछू कथी रहतै खाय वाला ई? हाँ? इहो शिखरे पर आगे सबटा छै, कथी रहतै? अहाँ खाइ छियै काकी? हम नहि खाइ छियै, बुझलियै? अहाँ खाइत हो, लेब अहाँ? हम नहि। दोकाने करै छी, खाइ देखै नहि छियै छी हमर हम। दाँत कते साफ छै, हम नहि खाइ छी। अच्छा। हाँ, लेकिन उ और कथी लेब कहू ने? अरे चाउर लेबै। चाउर लेबै? हाँ। अच्छा, आ सरफ साबुन सब नहि लेबै कुछो? आ, देखियौ, ई देखै लए दियौ ने की देखो छियै। की दिअ, लाउ ने एम्हर। ई केना दै छियै तऽ एकटा? लाउ ने एम्हर दे। अहाँ ओ हाथ तऽ कैले लऽ गेली? लाउ, सामान छी हमर, लऽ लऽ। देखै छियै, अहाँ किया ना करै लागै छै हम लए कऽ देखियौ। भाग जेबै। लऽ कऽ भागि जेबै, कोन विश्वास से पहिले कहू ने। आदमी के ठेकाने नहि रहै छै। कतेक लेब, कएटा लेब से कहू पहिले। नहि नहि, ई राखि आँय? दियौ, ई राखि दियौ, छोड़ि दियौ ने। सुनू ने। हाँ। हमरा चावल देखियौ ने, कहियौ ने दै लए। चावल? हाँ। गे बुच्ची, चावल की कहै छै, जोख दी है, 1 किलो चावल लेतै। काकी। अथी आ, तराजू है तऽ ओतै राखल, बुझलही? उठा ली है। बत्तको पोसै छियै अहाँ? आय? बत्तको पोसै छियै? बत्तक? हाँ। हाँ, छै बत्तक। कते मच्छर काटैया, किया ने अगरबत्ती जरबै छियै? अरे अगरबत्ती दोकान पर ओतेक हम कतऽ से आनू गे? ओते पूंजी वाला लोक बौआ हम नहि छी जे हम जा रहा, बुझलियै? आओर की सब लेब बोलू जल्दी से, हम सामान देब आ 1 घंटा दोकान पर लगेने छी काकी देर। एना कथी? सुनू ने। की? पता यऽ, हमर घर वाला के कहै छियै पैसा दै लए आ जेब में से ओकर निकाललियै रऽ काल्हि खुना 500 टाका। अहाँके हम पहुँचा देब, टेंशन नहि लियौ पैसा के। हम ओतेक नहि जानै छियै, बुझलियै? हाँ। हम चाउर ताउर नहि देब लऽ कऽ। चाउर नहि देबै? हमरा नहि, हमरा पैसा चाही। हम उधारी बहुत जसनामा कमेलहुँ एहिठिन, हमरा भीख मांगे के नौबत चलि आयल है। अच्छा ई बताबू बुझलियै? तऽ आधा किलो चाउर के कते भेल? आधा किलो चाउर के कते भेलै? हाँ। आधा किलो मने बढ़िया चावल छै, सतरिया वाला चावल छै, बुझलियै? 60 रुपये दै छियै चावल। सतरिया चावल? हाँ, सतरिया चावल छै। हम अपना इंडिया खाय लए गेट वाला रखने नहि छी यऽ? से। इंडिया गेट वाला नहि, इंडिया गेट वाला नहि हम रखै छी। हौ कथी? बुझलियै? हौ कथी यऽ? कतऽ? हौ। कतऽ कथी छै? तऽ कहलियै शिखर पराग सब छै, और कथी छै? ए, खाली इएह टा देखबैत रहै छियै। और की देखाउ? जहाँ रहत हमरा दोकान में सएह ने देखायब। ढिल कटैया, ढीलो काटैया। ढील कंघी कटैया तऽ यऽ? झाड़ि कऽ अयती ने। कंघी यऽ? कंघी ढील वाला? हम कथी अथी जनरल स्टोर रखने छियै जे हम कंघी अथी अच्छा। रखने छियै एहिमे मेकअप के सामान? ठीक छै काकी, चावल दियौ, हम जाइ छियै, बड़ी टाइम भए गेलै यऽ। चावल दियौ, चावल। अहाँ पैसा कहै छियै हम नहि देब, तऽ हम ओ। चावल केना लऽ कऽ देब अहाँके, से पहिले कहू। आँय? सच कहै छी काकी, पैसा नहि छै अखनी, साँझ के पकड़ा देब ने। अच्छा। हाँ। साँझ के पकड़ा देब, हम ओतेक नहि जानै छियै। अगर नहि दिअ, नहि जोखिया चावल। है दियौ ने, खीर नहि। बनबै पता अहाँ यऽ? खीर बनेबै तऽ अहाँ खीर खेबै आ हम कथी खेबै? आ अलुआ सुखने बहुत आँय? दिन से, एक साल से मन करै छै खीर खाय के, लेकिन खा नहि पाबै छै। बजर खसुआ नहि दूध खा ला कऽ नहि दैया पाबै नहि छै। पानिए मे खीर बनेबै, दए दियौ ने। हमरा नहि जरूरी। अहाँ पानिमे बनाबू, दूधमे बनाबू, मखानमे बनाबू, किछुमे बनाबू, बात नहि। अहाँ बनायल करू, हमर दोसरो कस्टमर आयत, बुझलियै? आ एकर अहाँ मतलब समय उधार खाली वेस्ट करै छी। एकर मतलब उधार नहि देबै? नहि, उधार नहि देबै हम। किया? किएक देबै उधार? जे आदमी हमरा पैसा नहि देत तऽ हम कथी करू? अपन दोकान के सप्लाई कऽ दियै, साफ कऽ दियै? नहि, ऐसन कथी खराब छै बाबूजी के राखल, जे कोटा के खराब छै सरकारी वाला, जे उठा कऽ लऽ जो? नहि। बड़ ढील काटै छै, हम जाइ छियै ढील बड़ पकड़ै ढील लए। काटै छै। सुनू, देखी देखी देखी, सुन के सुन सुन, हाय हाय हाय, देखी देखी, चोरनी, देखी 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 लगा चोरनी, सुन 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 सुन, हाय हाय हाय, चल चल चल, चोरनी कहाँ के रहतन? ई देखी त। की भेल ई पूरा- काकी? की भेल काकी? ओहो, के सामान सबटा गिर गेल अहाँके, उठा। सामान नहि गिर गेल, हैया देखी ने, सामान कतऽ गिरल छै से। चोरनी गे। गमिया साड़ी नहि खोलू। साड़ी नहि खोलू। बाप रे बाप, देखियौ तऽ, ई तऽ हमरा आ सत्यानाश कऽ देतियै हमरा दोकान के। ई पूरा के ई भागियो जाती, पूरा के सत्यानाश कऽ के रख देतियै। चोरनिया आरो छौ ना? अहाँके सामान थोड़ी छियै, एना करै नहि, छियै। ककर सामान छियै? गौआ के चल बाबू ना, गौआ के सामान छियै, आरो रखने छै कतौ? ए, हम ओने से ना? देखियौ, हमर सामान के सबके लाबू ने। बासन तोरा बाबू के सामान राखल छौ गे ना? बाबू के सामान छियौ? तऽ अहाँके सामान बाबू मे नाम खरीद कऽ लिखल आनल। यऽ? हाँ, नाम लिखल यऽ हमरा सामान में। चोरनी कहाँ के रहितन? नहीं, एतबे करै छी गे गे चोरनिया, पूरा समाज के बजाबै छौ। एहि बीच में तोरा हम पंचायती बैठेबो, बुझलियै? आ पंचायती? तकर बाद तोरा देखा दे केहन होइ छै से। 500 रुपया बान्हि के कऽ मारबो पंचायती ओहिठिन, नहि देखी बैठेबै। पहिले। कथी? 500 किया रुपया नहि देबै, बैठेबै? पंचायती नहि बैठेबै। 500 रुपया के हम नहि लबै छी। तू हमरा दोकान से की लत नहि नहि लत तकर अंत अछि ना। अहाँके कसम कहै छी, अहाँके पूरा हमर कसम खानदान किया मर जाय, हम तोहर अहाँके दोकान खानदान मरतौ, चोरी तोहर खानदान मरतौ, बुझलिही ने? चोरी नहि चोरी करलियै। उल्टा सीधा चोरी करै छी हमरा दोकान पर आबि कऽ, हैं? देखियौ। छौ कहाँ डंटा तंटा? तखन हम तोरा थूर देखियौ, हटि पकड़ि कऽ। बढ़िया इंग्लिश नहि झाड़ हमरा लगमे, बुझलिही ने? जे इंग्लिश नहि झाड़े लए एले हैं, पढ़ल लिखल बड़ जेहन छथि ने, तेहन काजे नहि करता। कुकर्मी कहाँ ढील के रहतन? काटै छै, चोरनी छोड़ू आ ने। नंगटी क्या छोड़बो गे? कथी के छोड़बो से कह ने पहिले। नहि दियौ। अब अपना में धऽ लेना, अपना में। हम गौआ लोग सब आबो ने, देखा, चोर के पकड़ने छियै, चोर के।